देखै छियै अखिलेश चाचा सब कुमारि कन्याके कहि रहल छथिन कि जते भी आमंत्रित कुमारि छी सब अबियौ स्थान। आओर आजुक कुमारि भोजन शुरू भऽ गेल, जेकि अहाँ सब देख सकै छियै सब कुमारी कन्या भोजन प्रारंभ कर रहल छथिन। सब कुमारी एक सबके देखै छियै अहाँ सबके खोंइछ पड़ि रहल छै सेहो। तऽ देखलियै अहाँ सब आजुक कुमारि कन्या भोजन शुरू छै। आओर जे भी हमरा वीडियोके माध्यमसँ देखै छियै गाँवके आदमी, तऽ हुनका हम आमंत्रित करै छी कुमारि भोजनमे अहाँ सब जरूर आबियौ। समय 4 बजे शामके रहै छै। सब साल जेना इहो साल हम सब जायब बेलनौतीमे, तऽ सब साल जेना जाइ छलहुँ डीजे बान्हि कऽ घुमै लए, तऽ एहिबेर रथ केने छियै यौ, तऽ जाइ छियै ओहो बेर कनी काल घुमि कऽ आबै छियै आओर दुर्गा मैया रानी आदर्श ग्राम देवटके हकार दऽ आबै छियै बेलनौती। लै छियै शिवम प्रचार कए रहल छै, प्रचार हमसब कए रहल छियै पूरा बाजार भर हम पूरा सौंसे प्रचार कए एलियै हँ आओर जा रहल छियै आब मंदिर के ओर। तऽ निकलबै किछे क्षणमे, बनल रहैके छै वीडियोमे। 5 बजे प्रस्थान करब, अहाँ सब जरूर पहुँचू। जय माता दी, जय जय माता दी। सर्च करब मैथिली शिवम, यूट्यूब के माध्यम से देख सकै छी आदर्श दुर्गा स्थान पर पूरा कैसे पूजा के कैसे दिन का वीडियो। सब अपन मंदिर पर पहुंच चुकल छी, देखै छियै बैंड बाजा सेहो छै। हम सब गोटा बेलनौती के लिए प्रस्थान करै छी मैया के दरबार से। मंदिर से प्रस्थान कए रहल छी बेलनौती में। संगे बैंड बाजा सेहो रहत, देखै छियै बैंड बाजा जे बजै छै। हम सब गोटा अपना मंदिर से ठीक 5 बजे प्रस्थान कए गेलहुँ और भीड़ के संख्या देखियौ, हम सब बेलनौती में आइ एते भीड़ निकालने छियै। सब गोटा के जय जय माता दी। हम सब बेलनौती में निकल चुकल छी, हम सब गोटा बेलनौती में निकल चुकल छी। जय जय माता दी, जय हो, जय हो, जय। भीड़ का तो संख्या देखते छियै कते छै बेलनौती में पूरा। पहुँच चुकलहुँ हमसब, देखै छियै अहाँ सब तिरपाल उरपाल बिछा पहुँच चुकलहुँ। संगे छतो भरि गेल छै, देखै छियै उपरोमे छै सब। अपने सब एतऽ बिल्व अभिमंत्रण करै लए हमसब आयल छियै और अपने सब एकर दर्शन करू और अपना आपके कृतार्थ करू। सब गोटा प्रणाम कए कऽ। वृक्ष देवता नमो नमः। वस्त्र पड़ि रहल यऽ। पूजा भेलाके बाद पूजा अब अंतिम चरण के ओर बढ़ि रहल यऽ और अहाँ सब हमरा चैनल के माध्यम से आरतियो लेब। शंख से फूकि रहल छै, आरती भऽ रहल यऽ। सब गोटा आरती लऽ लिअ हमरा चैनल के माध्यम से। देखै छियै पूजा भेलाके बाद बान्हल जाइ छै पीला वस्त्र से बान्हल जाइ। जंगल से संग्रहण करी काल्हिखन। ओम सर्वस्वरूपे सर्वे से सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्त्राहिनो देव दुर्गे, दुर्गे देव नमोस्तुते। पूजा भऽ गेल खत्म, सब गोटा प्रणाम कए लिअ और काल्हि एबनि हुनका लै लए। अहाँ सब देखलियै बन्हलियै पीला वस्त्र से हमसब। प्रसादी वितरण आब होइए, पूजा भेल आब तऽ प्रसादी वितरण। तऽ फेर हम सब गोटा अपन मंदिर के ओर बढ़ि रहल छी पूजा कए कऽ। अजका बेलनौती पूर्ण भेल हमर सबके। पुनः काल्हि जायब, जे देखलियनि हुनका पीला वस्त्रमे बन्हलियनि, हुनका आनै लए जेबनि, कहि कऽ आयल छियनि कि अहाँके फेर लै लए आयब काल्हि। तऽ सबगोटा हमर चैनल पर बनल रहबै। सबगोटाके जय माता दी। सनातन धर्म की जय हो, गौ माता की रक्षा हो, पार्वती पते हर हर महादेव। प्रसादी वितरण भऽ रहल छै, भीड़ के संख्या देखियौ। आरती में देखलियै कते भीड़ होइ छै। तऽ फेर आइ अल्लाह रुदल के प्रोग्राम राखल गेल छै, तऽ बनल रहि गेल छै। बुझियौ आइसक्रीम चोरा चोरा खाइ छलै, आइ नहि चोरा देलियै, आइ संगे एलियै हँ। देखै छियै हमरो देतै यौ, आ हमरा की देखबै छियै। लौ यौ लौ पुष्पम जी, हमही खुआबै छियै, ओहिना कहि दै जाइ छियै, सबटाके पैसा देबऽ पड़ैया। पीपीसँ शुरुआत भऽ गेल हँ अल्लाह रुदल के। कनि जे मरतो छौड़ी तोरा राइफल के नोक पर।